जे सब हमरा चिन्है छी तिनका तऽ किछु कहिए नहि पड़त, जे नहि चिन्है छी तिनका सबके लेल हमर नाम सी के लाल अइ। नमस्ते सबके, देखऽवला सबके। लेखनमे हम 30 वर्षसँ बेसी, लगभग 35 वर्षसँ छी। अखबार सबमे स्तम्भ लिखै छी, पत्रिकामे लिखलहुँ, मुदा वाचनमे रेडियोसँ सेहो किछु दिन कार्यक्रमसँ जुड़ल रही। अन्तर्वार्ता सबमे टेलीविजन पर सेहो बराबर अबैत रहै छी। मुदा ई जे नया प्रविधि छै यूट्यूबके, एकरो एक बेर हमरा प्रयोग करैके इच्छा छल आ ई प्रयोगात्मक अङ्क एकरा कहि सकै छियै जे ई वाचन परम्पराके उपयोग कयल जाय, जे अहाँ सब अपन टेलीफोन पर या अपन कम्प्यूटर पर टैबलेट पर देख सकी। एकरा लेल विषयके खोजी करऽमे हमरा बड़ा मुश्किल होइत रहै। फेर गला किछु खराब छल किछु दिनसँ, कोनो गम्भीर बात नहि, एसिड रिफ्लक्स अइ हमरा, तऽ कहियो काल गलामे एना भऽ जाइत रहैए, कण्ठमे कनिक ओ एसिड अयलाके बाद बाजऽमे किछु गलाके खराश होइ छै, कनिक समय लगै छै, ठीक भऽ जाइ छै। तऽ सोचने रहौँ जे किछु दिन पहिनहि आबी, मुदा आइ अवसर देखलियै जे नवमियो छै आ दशमियो छै। पर्व त्योहारके बात केहन होइ छै जे शरीर कतहु रहै, मोन गाम दिस चलि जाइ छै। बच्चामे जे हमसब रही, हमर गाम भेल सुगा, महोत्तरी जिल्लामे पड़ै छै। आइ काल्हि तऽ प्रदेशके हिसाबसँ प्रदेश नम्बर 2। तऽ हमरा याद अइ चौगामामे हमरा सबके दुर्गा एकेटा भिट्ठामे बनै, ओहि पार मेला हमसब ओतहि जइयै। अष्टमीके दिन खास कऽ कऽ बड़का मेला। बादमे तऽ जलेश्वरोमे दुर्गा बनऽ लगलै। विजयादशमीके दिन ई टीकाके चलन अपना सब दिस नहि रहै मिथिला क्षेत्रमे ओतेक, लेकिन मटिहानीके जतरा बड़ा प्रसिद्ध रहै। वैष्णव परम्परामे कहै छै जे रावणके श्री राम हरेलखिन तकर छै ई विजयादशमी। तऽ वैष्णव परम्पराके मठ मटिहानी, तऽ ओहिठाम बड़का बाजा गाजाके साथ हाथी घोड़ाके साथ जतरा निकले। सवेरेसँ सब केओ दाढ़ी मोछ बना कऽ, केश कटा कऽ, नहा धो कऽ, नीक कपड़ा पहिर कऽ आ जन्ती देबऽ आबै छलखिन पुरोहित सब। जन्ती लेलहुँ, दही चूड़ा लोक खाइ छलै। जतराके दिन कहै छै कतहु जायके हो तऽ जतरा देखऽ नहि पड़ै छै, ओहि दिन दिन देखाबऽ नहि पड़ै छै, कतहु जा सकै छियै। बहुत बच्चामे याद अइ मटिहानी हम जइयै तऽ महन्थ रहथिन, से हे ओ बचबाके लाबऽ कहिके हमरा हाथी पर चढ़ा लेने। से हम बहुत बच्चाके बात, लेकिन दिमाग पर एकटा ओकर अइ, बच्चा जे होइ छै से सबके नीके होइ छै, तऽ ओ बचपनके याद सब बहुत दिन धरि रहै छै। भिट्ठाके दुर्गा पूजाके सेहो बहुत सुन्दर याद सब अइ। तऽ सोचलहुँ जे विजयादशमीके शुभकामना सबके दी एहि मौका पर, आ ई प्रयोगात्मक अङ्क यही अवसर पर शुरू करी। हमर पढ़ाइ लिखाइ इंजीनियरिंगके होइतोमे ई आइ काल्हिके प्रविधिसँ हम ओतेक जानकार नहि छी, सहयोग लेबऽ पड़त धियापुताके। मुदा ई रिकॉर्डिंग हम अपने कऽ रहल छी आ सामान्य टेलीफोन पर छै आ एकरा सम्पादन एडिटिंग करऽ नहि अबैया, तऽ भऽ सकैया जे अहाँ सबके किछु लागे जे एकर सम्पादित रहितै, किछु नीक सेट रहितै, लाइटिंग रहितै तऽ नीक रहितै। तऽ ओसब तऽ खैर पेशागत वाला बात होइ छै, लेकिन जे बातचीत करऽके छै ताहिके लेल तऽ गप करऽके लेल कोन बात छै। तऽ अवसर तऽ भऽ गेल दशहराके। आब भाषाके बात करी। जे हमरा जानै छी से तऽ जानिते हेबै, हम अंग्रेजीके दालि भात खाइ छी। पढ़ाइ लगभग सबटा अंग्रेजी भाषामे भेल। इंजीनियरिंगके पढ़ाइ भारतमे, बेंगलोरमे, अलीगढ़मे, तऽ इंजीनियरिंगके पढ़ाइ अंग्रेजिएमे होइ छै आ काज सेहो इंजीनियरिंगके प्रायः अंग्रेजीमे होइ छै। फेर लिखऽके शुरू कयलहुँ तऽ नेपालीमे लिखऽमे हमरा किछु मेहनत पड़ैया, तऽ लिखूमे लगभग 2/3 बेसिए कम नहि से अंग्रेजीमे। तऽ कह सकै छी सामान्य भाषामे जे हम दालि भात अंग्रेजीके खाइ छी आ तीमन तरकारी नेपालीके। सरकारी नौकरीमे रही तऽ टिप्पणी नेपालीमे लिखऽ पड़ै आ एखनो 15 दिनमे एकटा स्तम्भ जे अइ से नेपालीमे लिखै छी। आ कहियो काल चटनी अचार हिन्दीके। कनि दिन हम हिन्दीमे सेहो भारतके जनसत्तामे स्तम्भकार रही, BBC Hindi सेवावला उर्दू सेवावलाके अन्तर्वार्तामे सेहो हमरा कहियो काल अवसर भेटैया, तऽ से कह सकै छी। मुदा कहै छै ने जे खाउ किछु शोणित जे बनतै से मैथिलीके लेल बनतै, मातृभाषाके से होइ छै। माटिके पानिके नूनके स्वाद होइ छै, शोणित सेहो नून आ माटि सेहो नून, नूनगर होइ छै। तऽ मातृभाषामे हम खासे बहुत बेसी काज नहि कयने छी। तकर कारण की भेलै, अपना सबके जे शिक्षा पद्धति सेहो भेलै ने, बच्चामे नेपालियो हिन्दीमे सीखऽ पड़ल रहै, अंग्रेजी सिखलहुँ सेहो सेहे बात। घरमे सब दिन हमसब मैथिली बजिते रहि गेलियै। मुदा जकरा कहै छै ने जे औपचारिक मैथिली से सीखऽके मौका नहि भेटल। बच्चा रही हमसब तऽ अखबारो कोन आर्यावर्त आबै, हिन्दीमे प्रदीप, हिन्दीमे इंडियन नेशन, अंग्रेजीमे सर्च लाइट, अंग्रेजीमे पत्रिका सबमे धर्मयुग, हिन्दीमे साप्ताहिक हिन्दुस्तान, हिन्दीमे कादम्बिनी, हिन्दीमे सरिता, हिन्दीमे बच्चा सबके पत्रिका नन्दन, हिन्दीमे। कनिक नमहर भेलहुँ तऽ स्टेट्समैन पढ़ऽ लगलहुँ, अंग्रेजीके अखबार। बैंगलोरमे रही तऽ डेक्कन हेराल्ड अंग्रेजीके अखबार, दिनमान एकटा हिन्दीके साप्ताहिक, मिथिला मिहिर एकटा हमरा याद अइ जे मैथिलीके गामपर जाधरि रही तऽ मिथिला मिहिरके अङ्क सब से पढ़ऽके मैथिलीमे मौका भेटय। किछु पुस्तक हरिमोहन झाके खटर ककाक तरङ्ग, कन्यादान आओर किताब सबके तऽ नामो ओतेक याद नहि अइ। कहियो काल जनकपुरके रेलवे स्टेशन पर जाइ तऽ ओहिठाम कोनो कलकत्तासँ निकलऽवला मैथिलीके पत्रिका, कोनो दरभङ्गासँ, कोनो मधुबनीसँ कहियो काल भेट जाय। आइ काल्हि तऽ मैथिली किताब पत्रिका भेटनाइयो मुश्किल भऽ गेलै। पोरका साल मधुबनी गेल रही तऽ खोजऽके कोशिश कयलहुँ, सब किताबके दोकानमे कोर्सके आ IAS के किताबके बाहेक पुस्तक नहि भेटै छै। जनकपुरमे जानकी पुस्तक भण्डार रहै, जनक मन्दिरसँ जानकी मन्दिर जाके रस्तामे ओहिठाम मैथिली किताब सब भेटै छलै, आब नहि भेटै छै। मजदूर पुस्तक भवन एकटा जानकी मन्दिरके बगलमे पहिने होइ, जकरा कि तोड़िकऽ ओहिठाम आब मड़बा बनल छै, तऽ ओहूठाम कहियो काल मैथिली पुस्तक भेट जाइ, पत्रिका भेट जाइ। आब जनकपुरोमे ओहन जगह नहि अइ। तऽ मैथिलीके पढ़ाइ लिखाइ बहुत कम अइ। कहियो काल धीरेन्द्र प्रेमर्षि जीके जिद्दसँ लिख दै छी मैथिलीमे, ओकरा ओ सम्पादन कऽ दै छथिन तऽ शायद पढ़ऽ लायक भऽ जाइ छै। मुदा हमरा लिखऽके आदत नहि अइ। बाजऽके घरमे जहन बाजै छी सेहे भाषा बाजब। हम धीरेन्द्र जीके एक बेर कहनहुँ रहियै जे मैथिलीमे मानकीकरणके चलते एकटा की भऽ गेलैए जे मैथिली जे छै से काथि बाभनके भाषा छै, लेकिन जहन कहबै जे सुगामे कि ई दुइएटा जाति मैथिली बजै छै, बाँकी कोन भाषा बजै छै, तऽ बजै छै तऽ सब मैथिलीए। ई जरूर छै जे सबके अपन अपन किसिमके ओहिमे किछु शब्द सबके उच्चारण सबके भऽ जाइ छै। तऽ मैथिली जे छै से एकटा भाषा समूह छै, मैथिली एकटा सभ्यता छै। एकटा सभ्यतामे बहुत संस्कृति होइ छै। जेना गंगा नदी अपने गंगा नहि बनि गेल छथिन, ओ जहन निकलै छथिन गंगोत्रीसँ तऽ बहुत पातर, ओहिमे जहन घाघरा, करनाली, महाकाली सब आबिकऽ मिलै छथिन। बादमे जाकऽ तऽ बड़का बड़का नदी सब गण्डक, बागमती, कमला, बलान, कोशी, सब जाकऽ मिललाके बाद ओकर रूप गङ्गा होइ छै। तऽ ई मैथिली जे एकरा कहबै सभ्यता छै, तऽ एहिमे तऽ बहुतो भाषा सब, मगहीके बात बर्दिवासमे रेडियो नेपालके स्टेशन खुजलैए आ सुनै छियै जे ओ कहै छै मगही भाषामे कार्यक्रम दै छै, बड़ बढ़िआँ। मगही हमरो भाषा अइ, हम बुझै छियै आ कनि मनि बाजियो लै छियै। मगही बाजऽवलासँ हमरा सम्पर्क करऽमे कोनो दिक्कत नहि अइ। ई कहनाम जे नहि ओ मगही मगधके भाषा छै, एहिसँ हम सहमत नहि छी। मगहियो मिथिलाके भाषा छै, मिथिलाके सभ्यताके भाषा मैथिली छै आ मैथिली सभ्यता बहुसांस्कृतिक भेलाके कारणसँ किछु सांस्कृतिक समूहके भाषा थारू छै, किछु सांस्कृतिक समूहके भाषा मगही छै, ककरो बज्जिका छै, केओ ठेठी कहै छथिन, केओ देहाती कहै छथिन। सब ई मैथिली रूपी गङ्गाके नदी सब छै। बोली नहि कहियौ, कोनो भाषाके बोली कहि देबै तऽ जेना हिन्दीवला कहि दै छै जे अवधी बोली छै, भोजपुरी बोली छै, मैथिली बोली छै, चाहे बंगालीवला कहि देतै जे मैथिली बोली छै, तऽ हमरा अहाँके कोना लागत? से बोलीके बात नहि कहियौ। पवित्र जल जतेक कोनो नदीके छै ओतबे गङ्गाके छै, ओतबे ओहि नदियोके छै। तऽ सब भाषाके सम्मान अइ, लेकिन ई मैथिली भाषा समूहके नाम थिक। जे बज्जिका भाषी कहता जे विद्यापति हमर कवि नहि छथि, तऽ हुनका तऽ बहुत लगभग 1000 वर्षके इतिहाससँ सम्बन्ध टूटि जेतनि, विदेहसँ सम्बन्ध टूटि जेतनि। विदेह सभ्यता तऽ गण्डक पार करिते शुरू भऽ गेल रहै, तऽ की ओ भोजपुरी भाषीके विदेह सभ्यताके अंशियार ओ नहि छथि? 4 वर्ष पर तऽ भाषा बदलै, 4 कोश पर तऽ भाषा बदलै छै कहै छै, तऽ भाषा बदलाइत हेतै। तऽ ईसब बातके हम एहि दुआरे कहलहुँ हँ जे हमरा नेपालीमे लिखऽके बाजऽके बहुत मंच अइ, अंग्रेजियोके लेल पर्याप्त मंच उपलब्ध अइ लिखूके लेल बाजूके लेल। मैथिलीके लेल हमरा मचान अपने बनाबऽ पड़ि रहल अइ, मंच नहि बनाबऽ सकै छी। मंच बनाबऽके लेल जे राज्य शक्ति होइ या वाणिक शक्ति होइ या वैदेशिक शक्ति होइ, ओकर सहयोग यदि चाही तऽ मंच बनै छै सजावटवला। लेकिन मचान जे होइ छै से तऽ ठहरियो लऽ कऽ आ पुआरो लऽ कऽ आ बाँसो जोड़िकऽ लोक अपनो बना लै छै ने। तऽ से मैथिलीके एकटा मचान बनाबऽके प्रयत्न हमर ई यूट्यूबसँ करि रहल छी। तऽ भाषाके से बात भेल। आ विषयके बात करू जे ठीक छै, अहाँ प्रसङ्गके बात उठेलियै, अहाँ पूछ सकै छी हमरासँ। अवसर आ प्रसङ्गके बात कहलियै, भाषाके बात कहलियै, आब एकर विषय की रहतै? विषय बड़ा मुश्किल, किया तऽ जीवन जे छै, जीवनमे सब किछु छै। जीवनमे अर्थोपार्जनके बात अबै छै, राजनीतिके बात अबै छै, संस्कृतिके बात अबै छै, वैदेशिक सम्बन्धके बात अबै छै। सब किसिम कोनो व्यक्ति अपने आपमे पूर्ण नहि छै। ताहि दुआरे बहुत पहिनेसँ कहल गेल छै जे मानव जे छै से एकटा सामाजिक राजनीतिक प्राणी छै। तऽ जहन सामाजिक राजनीतिक प्राणी छै तऽ कोनो विषय ओहिसँ बाहर नहि रहि जाइ छै। तऽ हम एकटा बातचीतके मचान जकाँ एकरा प्रयोग करऽके सोचलियै जे कोनो गम्भीर विषय यदि अहाँ सब कहब कहियो काल तऽ कऽ सकै छी, लेकिन खास कऽ कऽ अहिना अनौपचारिक बातचीत होइ। बहुत भाषामे एकर लेल शब्द सब छै। बंगालीमे अड्डा कहै छै बंगाली सब, जे अड्डा जमेबै तऽ केहनो बात हेतै। अंग्रेजीमे पब कल्चर कहै छै, जे खा पी कऽ लोक पबमे जमा भेल आ दुःख सुखके अपन बात केलक। राजनीतियो एहिमे आयल, अर्थनीतियो आयल, अन्तर्राष्ट्रीय सम्बन्धो आयल, फिल्मके बात भेल, नाटकके बात भेल, सङ्गीतके बात भेल। फ्रेंच भाषामे कॉफी शॉप कल्चर कहै छै, कॉफी कल्चर कहै छै, जे कॉफी शॉपमे भेँट कऽ कऽ लोकसब अपन आदमीसँ गपशप कयलक। हिन्दीके शब्द हमरा बड़ा नीक लगैए, पुलियाबाजी कहै छै ओसब, जे गाँवके लोकसब जे गाँवसँ बाहर कनि गर्मीमे हवा खाय लए निकलल आ पुलिया छोटका पुलपर बैस कऽ गप मारलक। हमरा सुगाँवमे तहिना छलैए। सबेरमे लोक लोटा लऽ कऽ बाध दिस चाहे पोखरि दिस खेत दिस एसगरे गेल। साँझमे पहिने मटिकोरबा पुल कहै छलैए, पोखरिसँ कनिक आगाँ जाकऽ, आब तऽ गामे भऽ गेलै ओतऽ धरि, ओहूसँ आगाँ चलि गेलै। तऽ मटिकोरबा पुलपर लोकसब गेल ओतऽ धरि, गर्मीमे बैस कऽ पुलपर बैस कऽ हवा खेलक। कच्चिए सड़क, लेकिन गर्दा नहि उड़ै, किया तऽ ट्रैफिक तऽ रहै नहि। एकटा मटिहानी महन्थके रसियन जीप रहनि आ एकटा अंचलाधीशके, ओहिके बाहर तऽ ककरो गाड़ी रहै नहि, बाँकी तऽ सब की साइकिल की पैदल। तऽ नहि गर्दा उड़े ओतेक, तऽ बैस कऽ गपशप मारली। हिन्दीमे ओहिसँ आयल शब्द छै, पुलियाबाजी कहै छै। अपना सबके मैथिलीमे बतबनौना बतकहिया कहै छै एहन गप करऽके, लेकिन गप अपनहु सब करै छियै। जाड़ महिनामे घूर लग बैस कऽ खेत खरिहानमे सेहो कहियो काल, आ नहि तऽ सबके दलान पर एकटा चौकी रहै छलै, आ चौकी पर बैस कऽ गप मारली। कहियो काल दलानसँ बाहर निकालि कऽ चौकीके ओहिपर बैस कऽ गप मार, खूब गप चलै छलै। हमरा बच्चाके याद अइ, हमरा सबके दलान घरसँ तहिया तऽ सबके भिन्न नहि भेल रहै, तऽ चौघारा घर रहै खपड़ैलके, नीचा ईंटाके देवार, तऽ घरके पुरबारी कात दलान रहै। ओहिठाम बड़का कदमके गाछ रहै जे मटिहानीसँ देखाइ, तऽ लोक कहै मुखिया जीके दलानके कदमके गाछ देखाय लगलौ कहि कऽ। कनि नीक दिनमे तऽ साँझमे, पूर्णिमाके दिनमे तऽ साँझोके रातिओके देखा जाय। पाछामे दलानके बेलके गाछ रहै, आ दलानके पछबारी कात नालीके कातमे नेबोके गाछ, सिंघरारके फूल, कहियो काल लताम सेहो रहै छलै। आगूमे नाव रहै। पहिने पहिने बड्ड बाढ़ि अबै तऽ कनिक जे जे सकऽवला लोक से सब नाव रखथिन, जे बाढ़ि हेतै तऽ कतहु आबऽ जाबऽ प्रयोग हेतै। एकटा सम्पनी गाड़ी रहै, बैलगाड़ी रहै से मर्द सबके लेल, आ जनानी सबके कतहु जायके भेलै जनकपुर चाहे मटिहानी चाहे बिदागरी भेल तऽ सम्पनी गाड़ीमे होइ। ओ चारू कातसँ घेरल घर जकाँ, बैलेगाड़ी पर घर जकाँ, ओकर पहियाओ कनि नीक रहै। आ जेनाकि होइ छै गृहस्थ सबके घरके आगूमे पुआरके टाल सब रहै, बखारी रहै, आ भैंस बान्हल, बरद बान्हल, हमरा सब ओहिठाम घोड़ा रहै, घोड़ा बान्हल, ईसब रहै छलै। आ दलानमे एकटा चौकी रहै छलै जाहिपर धियापुता सब बड़ा कूदै। हमरा बच्चाके याद अइ, हमर बाबूजी अपन भैयारीमे छोट, तऽ हुनका कका कहऽवला लोक टोलके रहै, घरके लोक सबके बच्चा सब बाबा कहऽवला बहुत लोक रहै। तऽ केओ कहै जे पढ़ुआ ककाके चौकी पर कतबो कुदही नहि टूटै छै। केओ कहै पढ़ुआ बाबाके चौकी पर कतबो कुदही तऽ नहि टूटै छै। ओहिठाम बैस कऽ बड़ा गपशप होइ। चाह पियऽके चलन सन 60के दशकके अन्त तकमे हमरा सब ओहिठाम शुरू भऽ गेल रहै। मिठ्ठा देल चाह से शीशाके गिलास तहिया 4 आनामे भेटै जेना हमरा बुझाइए, याद अइ, जलेसरसँ खरीद कऽ आनल। तऽ लोकके कतेको कोइ होइ जे ओहिठाम जेबै तऽ मिठ्ठावला चाय भेटतौ, मरीच देल, जाड़ महिनामे, गर्मी महिनामे इलायची देल। तऽ चाहोके बात होइ, गपशप होइ दुनिया भरिके। बादमे हम बैंगलोर पढ़ऽ गेल रही, छुट्टीमे एलहुँ तऽ हमर ठेकाना जे कहै छै से तऽ बाकस पहिने होइ छलै, बड़का बड़का बर्तन सब राखल। ओहिमे ओ तिब्बतसँ आयल ताला कहै छलैए लगाबऽवला से लगै छलैए। तऽ कनि महग बर्तन सब ओहिमे धरायल। ताहिके बाद दफ्तर कहै छलै, कागज पत्तर सब ओहिमे धरायल। हमर ओछान ओहिपर लगै छलै, लेकिन गपशप जे होइ छलैए तऽ चौकीपर। हम गामपर फोन केने रहियै जे अपन भाइके जे चौकी एखनो छै, तऽ हँ एखनो छै ओ चौकी। तऽ ओहि चौकीपर कोन बात नहि भेल हेतै? पञ्चायत व्यवस्थाके बात नहि भेल हेतै कि कांग्रेसके बात नहि भेल हेतै कि अयोध्याके राम मन्दिरके बात नहि भेल हेतै कि चाहे परिक्रमामे जे अबै छलै डोला, तऽ डोला बैसऽके बात नहि भेल हेतै कि हरेक किसिमके धर्मके समाजके। एहिबेर खेती केहन भेलौ, काल्हिए गप होइत रहै। हमसब हमरा सबके पुस्ता एहन रहल जे दू दूटा सुखा, कईयन बाढ़ि, कमसँ कम दूटा बड़का भूकम्प आ आबि लिअ महाव्याधि, की की देखलियै हमसब। तऽ सब किसिमके गप होइ ओहि चौकीपर देश विदेशके। हमसब पेशकार भैया कहै छलियै, उमेश भैया, ओ इंग्लैंड गेल रहथिन तऽ बिलायत गेल छै पढ़ऽ, तऽ सेहो गप होइ। रत्नेश्वर भैया ओहो गेलखिन बादमे बिलायत पढ़ऽ, तऽ सुगा सब ओहो बेलायत गेल कहि कऽ। अतेक इंजीनियर पढ़लकैए, ई सब डॉक्टर पढ़लकैए, तकरासँ लऽ कऽ आइ जाति पातिके बात भऽ गेलै से बड़ा एहूके चलते नहि आगाँ बढ़ सकै छी, से लऽ कऽ सब किसिमके बात। तऽ तहिना बुझू जे विषयके विविधताए रहत एहि प्रस्तुतिमे। ओना अहाँ सब कहब जे नहि अहू बातपर किछु कहियौ, तऽ भऽ सकैए यूट्यूबमे हमरा तऽ जानकारी नहि अइ, धियापुता सब कहै छलऽ जे अहाँ सब किछु टिप्पणी लिख सकै छियै, तऽ तेहन किछु बात होयत तऽ सेहो सब गपशप करब। अखनके यदि तात्कालिक बात करी तऽ प्रदेश नंबर 2 में मिथिलावासी क्षेत्रमे जनता समाज पार्टी, जनता समाजवादी पार्टीके सरकार अछि। सुनै छियै मुख्यमंत्री जी नीक लोक छथि, कोशिश कऽ रहल छथि काज करऽके, मुदा हुनका तऽ हाथ पैर बान्हि कऽ दौड़मे लगा देने छथि, किया तऽ ई संविधानमे प्रदेशके हाथ पैर बान्हल छै, बहुत किछु कर सकऽके अधिकार नहि छै। जिम्मेवारी बिना के अधिकार के प्रदेश के सृजना केने छै। आ प्रधानमंत्री खड़ग प्रसाद शर्मा ओली कहियो देलखिन ई तऽ एकटा इकाइ छै संघीय सरकारके, तऽ इकाइ कते किछु करतै। लेकिन हम जतेक सुनऽमे आयल जे कोशिश कऽ रहल छथि। तऽ जनता समाजवादी पार्टीके बारेमे हमरा लोक पूछैत रहैए जे ओहिके पार्टीमे की सलाह अइ, हम तऽ कहै छियै हम तऽ रहै छी काठमाण्डूमे, केना कहू। लेकिन हिन्दीमे एकटा विज्ञापन अबैत रहै छै ने, कथीके विज्ञापन छै से हमरा नहि ध्यान अइ एखन, तऽ क्लीन फीडके चलते भारतीय चैनले सब बन्द भऽ गेलै। आ ओहुना हम टेलीविजन खासे नहि देखै छी, समाचारो नहि देखै छी, तऽ दोसर की कहै। लेकिन जे कहियो काल अहिना ऑन भेल तऽ देखलहुँ, तऽ एकटा विज्ञापन अबै छै जे टेढ़ा है पर मेढ़ा है। तऽ मधेसी सबके लेल तहिना भऽ गेल छै, जनता समाजवादी पार्टी टेढ़ा है, ई सए सए के केंद्रीय समिति बनबै छथिन, नेता सब अपनेमे अध्यक्षे बनल आ झगड़ा, खर्चके पारदर्शिता नहि छनि। जे रोग नेपालके आओर दलमे छै सेहो अहू दलमे छै। सोचै छलियै जे मधेसी हित प्रति समर्पित हेतै, लेकिन कतबो किछु भऽ जाइ, टेढ़ा है पर मेरा है, से जेना मनमे भावना तऽ अइ। आ कांग्रेस कम्युनिस्ट तऽ सन् 2015 के बाद ई संविधानके बाद एके भऽ गेल छै। एखन तक सब भागबण्डा खा कऽ खाइ छै। कहियो काल नेपालीमे कहै छै ने, तऽ कुटिया जस्तो गर म रोया जस्तो गर्छु। तऽ कहियो सरकार कांग्रेसके कुटिया जस्तो करै छै तऽ उ कानै छै, कहियो कांग्रेस नेकपाके कुटिया जस्तो करै छै तऽ उ कानल जकाँ करै छै, लेकिन एके जकाँ भऽ गेल छै। लेकिन आब लागैए जे कांग्रेसके महसूस होबऽ लगलैए जे ई एकेटा सिक्काके दूटा पाटा जातिवादी नृजातीय पार्टीके बनने लाभ जतेक नेपाल कम्युनिस्ट पार्टी दोहरोके आ नोकसान जते नेपाली कांग्रेसके भऽ गेलैए तऽ ई अलग होबऽ सकऽके सम्भावना बुझाइए। लेकिन एकर बहुत बात निर्भर करत जे सुनै छियै विमलेन्द्र निधि अध्यक्षके उम्मीदवार होबऽ जा रहल छथि, आ की करै छथि। कहै छै ने जे ओ डोरी पर चलनाइ जकाँ काज छै मधेशीके लेल पहाड़ी पार्टीमे चलनाइ, लेकिन डोरियो पर चलऽवला चलै छै, नहि चलै छै से बात नहि छै। ओ की करै छै, हाथमे एकटा बाँस लेने रहै छै, आ बम्मा कात जे गिरऽ लगली तऽ बाँसके दहिना घुमा दै छै, दहिना कात गिरऽ लगली तऽ बम्मा दिस घुमा दै छै। एना कऽ कऽ अपन सन्तुलनके बना कऽ चलै छै। ओ सन्तुलन बनाबऽके क्षमता विमलेन्द्र जीमे कतेक छनि से तऽ आबऽवला दिनमे देखायत। ओना हम अहाँ शुभकामना तऽ दऽ सकै छी, अपन अहाँ कोनो पार्टीमे होइ, नेकपा दोहरोमे होइ या जनता समाजवादी पार्टीमे होइ, यदि कोनो राष्ट्रीय दलके पहाड़ी नृजातीय दलमे केओ मधेशी अध्यक्ष होबऽके कनिको सम्भावना यदि होइ तऽ शुभकामना तऽ रहक चाही ने। ने मत नहियो दियौ, शुभकामना देबऽमे कोनो बात नहि छै। आ चर्चामे तऽ अहाँ सब यदि 2 नम्बर प्रदेशमे छी तऽ बिहारके चुनावके चर्चा हैत। सुनै छियै जे सुशासन बाबू के पैर लड़खड़ा रहल छनि। मोदीजी एना विज्ञापन देबऽ लगलखिन हँ जेना ओ खुद अपने मुख्यमंत्रीके उम्मीदवार रहथि। तऽ ई नीतीश जीके की हेतनि अहाँ सब जनैत हेबै, एहिठामसँ तऽ हम की कह सकै छी। लेकिन एकटा तुलना कऽ कऽ देखियौ, इतिहासके हरेक मोड़ पर हरेक पात्रके किछु भूमिका होइ छै। कर्पूरी ठाकुर यदि नहि भेल रहितै तऽ जकरा आइ कहल जाइ छै पिछड़ा वर्ग, ओकर आत्मसम्मान नहि आबऽ सकितै। यदि लालू यादव नहि भेल रहितै तऽ रोम पोप का बिहार गोप का ताहि हालत पर नहि अबितै बिहार। एकटा महत्वपूर्ण समुदायके आत्मसम्मानके बढ़ाबऽमे तऽ लालू यादवके भूमिका रहलै। भले की भऽ जाइ छै कहियो काल जे आत्मसम्मान जहन अहंकारमे बदलि जाइ छै तऽ ओकर अन्त अवश्यंभावी छै। तऽ से लालू यादव जीके भेलै। तहिना नीतीश कुमार एकटा ऐतिहासिक आवश्यकता बिहारके छलै, जेकि दिन दहाड़े ककरो अपहरण भऽ गेनाइ, डॉक्टर सब गाड़ी चढ़नाइ छोड़ि दै, जे अइ ओहिसँ अपनाके गरीब देखाबी जे कहीं केओ उठा कऽ नहि लऽ जाय, तेहन स्थितिसँ बिहारके निकालऽमे नीतीश कुमारके भूमिका जरूर रहल छै। आब बिहारके एहन नेतृत्व चाही जेकि प्रश्न करै जे कोन कारणसँ बिहार भारत के सबसँ पिछड़ल राज्य रहि गेलै। जातिवाद, छुआछूत, भूमि सुधार के अभाव, औद्योगिकरण के अभाव, यातायात के अभाव, बाढ़ि के नियंत्रण नहि कयल जा सकैए। बाढ़िसँ तऽ गंगाके मैदान बनल छै, तऽ नियंत्रण अहाँ की कऽ लेबै। बाढ़िसँ बाँचऽ सीखऽ के तरीका, कृषि क्रांति, श्वेत क्रांति किया नहि भऽ रहल छै बिहारमे? ऊँच नीच के भेद किया एतेक छै? बिहार के मानवीय विकास सूचकांक बांग्लादेश, नेपाल आ पाकिस्तान नहि की अफ्रीकाओ के देश सबसँ नीचा किया छै? अफगानिस्तान जकाँ किया छै? ई प्रश्न सब कऽ कऽ ओकरा सम्बोधन करऽ के रास्ता खोजै तेहन किसिमके नेतृत्व बिहारके चाही। आ ओहन नेतृत्व भारतीय जनता पार्टी वा नीतीश कुमार के पार्टी से आबऽके सम्भावना तत्काल नहि बुझाइए। तऽ आब की हेतै से तऽ बिहारके मतदाता निर्णय करथिन। अहाँ सबके जे सम्बन्धी सब छथि तिनका सबसँ किछु जानकारी भेटते होयत। दोसर जे चुनाव महत्वपूर्ण भऽ कऽ आयल अइ अमेरिकाके, जतऽ ट्रम्प आ बिदेन लड़ि रहल अइ, सुनै छै एखन तक देखला पर जे बिदेनके जीतऽके सम्भावना बेसी छै डेमोक्रेट सबके। से जँ हेतै तऽ नेपालके अमेरिकी विदेश नीतिमे कोन जगह रहतै? किया तऽ कतबो मधेशके बात करू, मिथिलाके बात करू, अवधके बात करू, तऽ ओ किछु ने किछु अन्तर्राष्ट्रीय शक्ति संघर्ष जोड़ा जाइ छै। आ जखने अन्तर्राष्ट्रीय संघर्ष जोड़ाइ छै तऽ समग्र देशके प्रति की धारणा छै से महत्वपूर्ण भऽ जाइ छै। तऽ सेहो कनि विचार करब। सोचने छली जे प्रयोगात्मक वीडियो छै तऽ बेसी लम्बा नहि होइ, लेकिन लागैए जे आधा घण्टासँ किछु बेसी भऽ गेल। आब अहाँ सब सलाह दिअ जे हमर प्रयोग केहन लागल, एकर नाम की राखी। हम सोचने छी जे हमर जे स्तम्भ अइ नेपालीमे शब्द साक्षी, एकटा तऽ से भऽ सकैए, दोसर नाम तऽ उएह पढ़ुआ बाबाके चौकी, जेकि पूरा मैथिलके ग्रामीण नाम लागै छै। अहाँ सबके किछु आओर फुराए तऽ सेहो कह सकै छी। अवधि कतेक दिनमे होय, ओना खासे तैयारी एहि किसिमके गप करऽके लेल, अन्तरङ्ग बातके लेल तऽ नहि करऽ पड़ै छै, लेकिन विषय यदि किछु चाही अहाँके बुझाइए तब तऽ एकटा आवधिक करऽ पड़तै। तऽ ओ अवधि सेहो अहाँ सब चाहै छी, यदि सुनि रहल छी तऽ हमरा सलाह दिअ जे कतेक दिनके बाद राखी, विषय सब केहन सब है होय एहिमे। आ ई नहि कहू जे ई हिन्दीमे करू, हिन्दीके लेल हमरा बहुत मंच अइ आ सम्पूर्ण मधेशके आ मधेशसँ पहाड़सँ जोड़ऽके भाषा हिन्दी तऽ छैहे, ओकरो मंचके हम प्रयोग करब। ककरो कोनो प्रश्न छनि हिन्दीमे तऽ हम ओकर सम्बोधन सेहो हिन्दीमे चाहे नेपालीमे आ अंग्रेजीमे करऽमे हमरा कोनो असुविधा नहि अइ। कोनो हमरा भाषासँ सब भाषाके विविधता मानव सभ्यताके सम्पन्न बनाबै छै। सब भाषाके लेल हमरा मनमे सम्मान अइ। सीखऽ सकितहुँ तऽ आओर भाषा सिखतहुँ, आब किछु देरी भेल, नया भाषा सीखऽमे किछु दिक्कत अइ, लेकिन हमर इच्छा जे अपन लोक कहै छै ने जे मनक बात, दशहरा छै तऽ गामक याद आयल, याद पड़ल, धान फुटि गेल, मुदा पहाड़ दिस तऽ काटऽके समय भऽ गेल रहै छै। अपना सबके हमरा सबके समयमे कमसँ कम एखनके बात हम नहि कहब, आउस कटा गेल रहै छलैए लेकिन धान पाकलो नहि रहै छलैए, तऽ लहलहाइत धान देख कऽ मन प्रसन्न भऽ